समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ छै दिन रविके, तऽ रवि मतलब पूरा छुट्टी, तऽ किछु खा लै छी, तकर बाद हमसब जेबै वाटर पार्कमे नहाय तहाय लए। कनि मतलब की होइ छै, सोमसँ शनि तक तऽ लोक काजमे रहबे करै छै, रविके पूरा छुट्टी। एहिबेर आम खतम नहि हेतै ने माँ? नाश्तामे आम भेटल है, भेटल है नहि, मतलब रवि छै तऽ हम आमे पर ध्यान दै छी। आन दिन नहि खाइ छी सएह, रविके बेसी, बाँकी दिन डाइट ताइट होइ छै, किएकि एखन एप्स तैप्स बनबैके छै। तऽ ई कलकतिया आम नहि छै आ बुझलो नहि जे कोन आम छै, लेकिन टेस्टी बहुत छै। एकर नाम ककरो नहि बुझल छै, जबरदस्त टेस्टी होइ छै। चलू अपने जायब तऽ खायब की भाई, की खायब नहि खायब, गाड़ी के पहिले खुआउ। कतहु जाय से पहिले अपने तऽ जायब, तहन सोचबै की खायके छै, नहि खायके छै। पहिले गाड़ी के। हँ, तहन तऽ जायब कतऽ? ई रिक्शा पकड़ऽ पड़त रास्तामे। विदा भऽ गेलहुँ हेँ कि एके रंग कपड़ा है भाई अपन दुनू गोटाके, उजाला में डूबल टी शर्ट। अमित भाई तऽ कारी पहिरने है, लेकिन अखन केहन लागै छै बुझलियै? हम भेलहुँ ड्राइवर, अहाँ भेलहुँ एम आर सब जेना रहत आ पाछामे डॉक्टर रहत। अमित डॉक्टर भेल भेल, हालांकि भेल डॉक्टर साहब। मैनेजर छी। मैनेजर, लेकिन अपन दुनू के भाई, लेकिन तोहर बेसी गाढ़ छै। इएह छै, पाइ तू बेसी देने होबही। देखो, सस्ता वाला में ई जॉकी के छै। एहिसँ कम के छै। नहीं बक, हमर जॉकी में फ्री में देने रहे, वीडियो बनबै गेल रहियै तऽ। आब बाजो। आ जतऽ जाइ छियै ओतऽ 100 टा फ्रीए रहतै। नहीं नहीं, आइ बड पाइ लगता भाई, अपना सब गलत जगह पर जा रहल छी। आइ हम सब नहा नहा के पाइ देबै, बताउ। घर पर माय कहैत कहैत परेशान रहैया, बौआ नहा ले, तऽ तिला संक्रांति दिन तक जे टाइमसँ नहि नहाइ छी, बाद जहन चूड़ा दही खिचड़ी पर आफत भऽ जाइया तहन नहाइ छी। आइ नहा के पाइ देबऽ जाइ छी। ओह, चलो 500 रुपए नहाइ छै। ई अहाँके भऽ गेल दरभंगा एयरपोर्ट। आ एहिमे जे ई पियरका वाला चदरा देखै छी से किया लगायल गेल छै से बुझल अइ? कियाकि एहि रोड के लोक सब जाम कऽ दै छलै हवाई जहाज देखै लए, जे हवाई जहाज देखै, रील आ वीडियो बनबऽ लागे, रोडे जाम भऽ जाय। एयरपोर्ट के जे रहै, कहलकै जे ना, इसको घेरा जाए, तऽ घेर देलकै। आ तऽ नवका देख, तैयो 4-5 आदमी इंतजार में छथि। जेना बस नहि अबै छै पटना वाला, तहिना ओहि लए ठाढ़ छै, हवा जहाज देखते। हवा जहाज चालू छै बुझाइ नहि। ई अहाँके हाईवे छै, NH 57 छै। एहिसँ अहाँ सीधा पूर्णिया जा सकै छी, सिलीगुड़ी तक। लेकिन हमसब कनिके दूर जायब, सिलीगुड़ी जायब तऽ बुझै छियै गुम भऽ जायब हमसब। लेकिन देखियौ कते नीक मौसम छै। ई मोबाइलमे बुझाइया बड़ गर्मी छै। हँ, मोबाइलमे मौसम नीक बुझाइत हैत। बाह, बेजोड़ वीडियो आबि रहल छै भाइ, जे सिनेमा चलै छै, सिनेमा चला रहल छै, आदमीके फिल्म बना देने छै। गर्मी अखन कहै छलै बाहरमे गाड़ी लगबै लए। हम कहलियै, चल खोल की, बाहरमे क्या लगेबै गाड़ी, अंदरेमे लगेबै। ई वाटर पार्क छै मधुबनी दरभंगा लए नया छै, लेकिन बड्ड छोट छै आओर ओहि हिसाबसँ पैसा बहुत बेसी लै छथिन, कियाकि एकर 5 गुना 6 गुना पैघ बुझियौ, 10 गुना कहि सकै छियै ओ, अगर अहाँ कोलकातामे या दिल्लीमे जेबै। हम जतऽ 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 गेल छी ओतऽके गप करै छी, तऽ ओतऽ 300, 350 रुपैआ लै छथिन आओर ई सब 500 लै छथिन या 600 शायद। देखबै छी एतनी टाके, मतलब बहुत छोट सन इन्वेस्टमेंटके। पहिले कहलहुँ हेँ जे अहाँके बहुत बेसी चार्ज छै एज कम्पेयर टू दिल्ली कोलकाता। ई सब 500, मतलब 350मे हम बहुत बड़का, कोलकातामे जे छै ओ 350मे एकटा बहुत बड़का छै, कथी तऽ नाम छै, ओहिमे हमरा बुझाइ छै 50-60 टा झूला छै कमसँ कम, ओ 350 रुपैआके। बस पटनासँ महगा छै? नहि, बहुत महगा, 350। सब जगह 3, 350 चलै छै, एतऽ अहाँके 500। बेवजह बेसी पैसा लेल जाइ छै। देखियौ, 1900 रुपैआ चार्ज छै 3 आदमीके, देख सकै छियै ये। तऽ ओहो एडिशनल चार्ज छै, पता नहि कोन चीजके। भाय, 650 रुपैआके पट्टी छै, बुझलक? हम पहिल बेर मतलब एते कॉस्टली वाटर पार्क, बहुत सारा गेल छी, पहिले जे एते कॉस्टली है। काफी पैघ पैघमे गेलहुँ हेँ, एते नहि चार्ज बुझल। ई अइ अहाँके एहिठामका पूरा नजारा, देख सकै छियै। इएह छै वाटर पार्क। एहिमे एखन पानि आओर बढ़तै, एखन नहि भरलैए। ई भऽ गेल झूला सब, एहि सबमे झूलै झालैके छै। घुसबै आब धीरे धीरे। एतहिसँ कपड़ा लिअ, कपड़ा एहिठामका घिनायले रहै छै, एकदम घिनायल। घिनायल एहि दुआरे किएकि सब पहिरै छै, हम पहिरबै, अहाँ पहिरबै, कोइ आओर एतै से पहिरतै। देखै छियै केना गेटल छै, डस्टबिनमे जेना फेकल रहै कूड़ा तेनाहे। ई छै अहाँके बाथरूम जोन। एते कपड़ा लत्ता बदलू। इहो कोनो हमरा खास साफ नहि बुझा रहल अइ, ठीक ठाक छै, मेंटेन नहि छै, मतलब पैसा बर्बादिए छै। कोनो हमरा बहुत बढ़िआँ नहि बुझायल। जतेक वाटर पार्क गेलहुँ, सबसँ खराब इएह छै। ई अहाँके फेरसँ देखा दै छी दृश्य। देखियौ, धिया पुता सब आबि गेलै दू तीन टा। हमसब सवेरे एहि लए एलहुँ जे भीड़ आदमी स्मार्ट हेबाक चाही। देखियौ, भाइके हमर फ्रीओ वाला कपड़ा नीक लागै छै। फ्री वाला नहि भाय, कते बड पाइ लेलका? कते? 1 घंटा के 100 रुपया देलकै कपड़ा के, बताउ। बाप रे बा, अमित भाई हमर सेहो हीरो लागि रहल है। लगे बैंकॉक से आयल रहे घूमि कऽ। हम अपन आउटफिट में देखियौ, पानि देखलकै नहि, दुनू अगता गेलै घुसै लए। गर्मिए तेहन छै जे पानिमे गई भैंस पानीमे। दुनू देखियौ घुसि गेला है। अखन पूरा खाली छै, भोरका समय छै, सवेरे आयल रही। पानि कोनो बेसी नहि छै आ ई हल्ला कहला जे बिना कॉस्ट्यूम, मतलब बिना इनकर टी शर्ट पहिरने नहि जा सकै पहिरलियै, गंजी पहिर कऽ हमरा कनि किया नियमके उल्लंघन करियै? पहिले भिजा देलियै ये। ई तऽ बुझले है जे गन्दा गुन्दी रहबे करतै। पहिर लै छी टी शर्ट, की करबै? पवित्र कऽ नियम कानून छै। स्कूल से बेसी नियम कानून बता देला है, जेकि हमरा नहि नीक लागल। ई बहुत बेसी नियम कानून छै। दूटा बच्चा छै, ओकर पप्पा। सही रिव्यू दै छियै। ई हमरा नहि बुझायल। आओर कोई नहि आयल छै। धीरे धीरे लोक नहि बढ़िया छै आ पाइ बहुत बेसी लऽ रहल छथिन, 350, 400। टी शर्ट इनका लग मात्र 2XL छै और हमरा 3XL सेहो टाइट होइए। भाय हमर चढ़ला सीढ़ी पर, देखै छियै। हिनका होइ जे फोटो घिचै छियै, लेकिन हम बना रहल छी वीडियो। आब एहि पाइपमे जेबै हमसभ। अधकट्टा पाइप भेल। देखियौ, एहिमे वॉइस ओवर एहि दुआरे करऽ पड़ल कियाकि गाना बजै छलै पाछासँ, तेँ नेचुरल आवाज नहि देलहुँ हेँ। ओना हमसभ हल्ला कऽ रहल छी, से बता दै छी। देखियौ, जाहि लए आयल रही पूरा एन्जॉय करै लए, ओ हमसभ फुल एन्जॉय कऽ रहल छी। ससरि कऽ देखियौ, ऐ शाबाश! किछु भऽ जाय, एन्जॉयमेंट नहि रुकबाक चाही। आब ई पाइप, ई पूरा पैक पाइप छै, एहिमे जेबै। ई आब देखियौ, ई पूरा नजारा। अहियो झूला सब पर जेबै। अखन कहलकै कनी कालके बाद चालू हैत, तऽ धीरे धीरे ओहियो सब पर जेबै। ओहो सबके देखायब अहाँके पूरा व्लॉग। ऊपरका सब पर हम तऽ सब पर झुलबै, कियाकि हमरा डर नहि है। कते आदमीके ओ बड़का बड़का पर डरो होइ छै जे हाइट बेसी छै। हमरा एहि सबके कोनो डर नहि है। ताहि दुआरे अखन फिलहाल इम्हरे हमसब कनि फोटो शूट करायब, वीडियो शूट करब, तकर बाद आगाँके किछु विचार हेतै। देख लियौ हिनका सबके। 24 साल, 25 सालके धियापुताके देखने छियै? देख लियौ। लेकिन पूरा एन्जॉय करै लए आयल छियै तऽ एन्जॉय, कियाकि बात छै जे भरि हफ्ता तऽ टेंशनमे छै, रवि दिन हमसब एकदम पूरा फुल एन्जॉय करै छी। आब हमर दान हे तोरीके पलैटे गेलहुँ। हँ, इहो ठीक छै। मुड़ियामे पहिरले बहुत बढ़िआँ। शाबाश! पूरा मजा लैके छै। आ विशाल भाइ हमर सोचलक जे हमहूँ किछु करी। नहि, हिम्मत नहि केलकै। आब हमसब पानिवला ई खेला तऽ सबठाम खेलाइ, एकर अलगे मजा छै। अहाँसब अगर पोखरिमे नहायल हैब तऽ पोखरिमे केने हैब ई चीज। हमसब अखन वाटर पार्कमे सेहो इएह कऽ रहल छी। देखियौ, पानि देख रहल छियै। एहिमे हमर फोन खराब भेलै। एहिसँ पहिलेवला ब्लॉग देखने हेबै जे मोबाइल खराब भेल रहै, एहीमे खराब भेल रहै, एही पानि सबमे। फिलहाल जाए दियौ, ओ बात होइ दियौ। अखन पहिले देखियौ जे हम एकदम बस पड़ि रहलहुँ एही पानिमे। देख रहल छियै, सुतल छी एकदम। मजा आबि गेलै। कुल मिला कऽ कहि सकै छियै जे बढ़िआँ मजा एलै। जा, सेकेंड पार्ट काल्हि आयत, पूरा देख।